प्रिय मित्रवर, प्रिय भाई बहिन, हमर सुननिहार लोकनि, दोसर हिसाबे परमेश्वर के वचन के सुननिहार लोकनि, हम आनंदित छी, हम हर्षित छी, आह्लादित छी कि प्रभु यीशु मसीह मौका देलनि कि हम अहाँके संगे गप कऽ सकी, अहाँके संगे कथा कऽ सकी, अहाँके संगे बातचीत कऽ सकी। आजुक वचनमे जे हमरा लोकनि सीखब ओ थिक कि प्रभु यीशु मसीह एहन छथि जेहन केओ अखन तक नहि भेलाह आ नहि कहियो भऽ सकैत छथि। ताहि दुआरे पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि प्रभु यीशु मसीह उत्तम वाचा के जमीन छथि। प्रभु यीशु मसीह सर्वोत्तम छथि, एहि बातक पवित्र पोथी बाइबिल बाजैत अछि। जहन प्रभु यीशु मसीह के एहि धरती पर आबऽ पड़ि गेलनि, मनुखक देही धारण कऽ कऽ, ओहि अवस्थामे भी प्रभु यीशु मसीह स्वयंके कहियो विचलित नहि करलखिन, कहियो एम्हर ओम्हर नहि भेलखिन। हुनका मालूम छलनि ओ की कऽ रहल छथि, हुनका ज्ञान छलनि ओ की बाजि रहल छथि। तहन दूटा बातक नहि बल्कि तीनटा बातक अहाँ स्मरण राखियौ। पहिल बात अछि, एहि हिसाबे केकरोसँ बदला नहि लियौक। दोसर गप, जँ प्रभु यीशु मसीहक वचन के अहाँ जानैत छी तऽ अपना लगमे राखियौक आ कहियो हुनका एम्हर ओम्हर नहि जाय दियौक। तेसर गप कि प्रभु यीशु मसीह वस्तुतः एहि धरती पर आके एहि जगत के, एहि दुनिया के उत्तम वाचा के जमीन छथि। एहि बातक के प्रचार आ प्रसार अपन लोकक बीचमे तऽ जरूर करियौ, जाहिसँ लोक बुझि पाबथि कि प्रभु अहाँसँ वस्तुतः की उम्मीद राखैत छथि, की आशा बनौने छथि। अहाँ जहन प्रभुसँ मिलैत छी तऽ एहि बातक ओहि गढ़ीके स्मरण राखियौ, किएक तऽ प्रभु यीशु मसीह उत्तम वाचाके जमीन छथि। हमरा लोकनि इब्रानियों के पोथी तकर 7 अध्याय 22 पदसँ लऽ कऽ 25 पदमे एहि बातक देखै छी। एक बेर आर सुनियौ, इब्रानियों पोथी तकर 7 अध्याय आ 22 पदसँ लऽ कऽ 25 पदमे एहि बातक ऊपर चर्चा कयल गेल अछि। एहिठाम इब्रानियों के लेखक एहि बातक बतौने छथिन कि कोना कऽ ओ एहि बातक लिखलखिन। बहुत लोक कहैत छथिन कि इब्रानियों के लेखक स्वयं संत पौलुस छलाह, किएक तऽ इब्रानियों के भाषा ओहिसँ अर्थात संत पौलुसक भाषासँ मिलैत अछि। लेकिन अधिकांश विद्वान एहि बातक कहैत छथिन कि इब्रानियों के लेखक के छलखिन तकरा विषयमे किनको विशेष जानकारी नहि छनि। आब जे हुए, लेकिन ई बात सत्य अछि कि इब्रानियों के पोथी के लेखक परमेश्वर पिता के पवित्र आत्मा रहनि। पवित्र आत्मा के प्रभाव में आबि कऽ लेखक हुनकासँ परमेश्वर के पवित्र वचनक लिखबौलखिन, हुनक प्रेरणासँ लिखल गेलनि, अर्थात परमेश्वर पिताक प्रेरणासँ लिखल गेलनि। ई बात सत्य अछि। लेखक केओ किएक नहि रहथि, परमेश्वर केकरो इस्तेमाल कऽ सकैत छथि। तऽ लेखकके कोनो विशेष महत्व नहि, महत्व छै वचनके आ महत्व अइ परमेश्वर पिताके। दोसर गपमे यीशु उत्तम वाचाके जमीन छथिन, एहि बातक अहाँके बुझबाक अछि, एहि बातक अहाँके समझबाक अछि, एहि बातक अहाँके करबाक अछि कि प्रभु यीशु मसीहके छोड़ि कऽ आओर दोसर केओ नहि छथि जे अहाँके उद्धार दऽ सकैत छथि। पवित्र पोथी बाइबिलमे प्रेरितक पोथीमे लिखल गेल अछि कि जमीनक ऊपर आ स्वर्गक नीचे, स्वर्गक नीचाँमे आर दोसर कोनो नाम नहि अछि जे नाम अहाँके उद्धार दऽ सकैत छथि। ओ सिर्फ आ सिर्फ आ सिर्फ एकटा नाम अछि, ओ नाम अछि प्रभु यीशु मसीहके नाम। जे सब नामसँ श्रेष्ठ नाम अछि। ताहि दुआरे ओ कहलखिन कि हुनका छोड़ि कऽ आर केओ अहाँके उत्तम वाचाके जमीन नहि ठहरि सकैत छथि। एकर अर्थ की भेलैक कि प्रभु यीशु मसीह सर्वोत्तम छथि आ हुनक सर्वोत्तमता, हुनक ईश्वरत्व ओ अपन काजसँ देखौलखिन। ओ खाली बाजलखिन नहि, जेनाकि ओ कहलखिन कि बाट हमही छी, जिनगी हमही छी, सत हमही छी, तऽ एहि तीनो बातके ओ अपन जिनगीसँ साबित करलखिन अपन काजके द्वारा, खाली बाजि कऽ नहि। हमरा सब भऽ सकैए एक बड़का बड़का गप बाजि दी, बहुत बेर बाजियो दै छी हमरा सब, मुदा सत अर्थमे वास्तविकतामे उत्तम वाचाके जमीन प्रभु यीशु मसीह छथि आओर दोसर केओ नहि भऽ सकैत छथि। लेखक एहि बातक ऊपर जोर एहिठाम दऽ रहल छथिन। अहूँक सिखबाक अछि कि जँ अहाँ उत्तम करऽ चाहैत छी तऽ प्रभु यीशु मसीहक संगतिमे बनल रहू, उत्तमता अहाँक जिनगीमे चलि आयत। अहाँ उत्तम भऽ जायब, एहिमे कोनो दू मत नहि। प्रभु चाहैत छथिन कि अहाँ उत्तम भऽ जाउ, सर्वोत्तम भऽ जाउ, किएक तऽ सर्वोत्तम परमेश्वरक एकलौता पुत्र प्रभु यीशु मसीह अहाँक संगमे छथि। अब हमरा विदा दिअ।